ए नेताजी, हम ओते बात नहि बुझै छी, बुझलियै? यौ एगो बात हमरा कहू तऽ, ओहि बाई मे अहाँ कहलियै केन्द्रमे रखबै, नहि रखली। आ पुरना पार्टी में कहबे रहला तऽ हम रहब, आ लबका खोले छी तऽ लबका में रहब, मगर हमरा एहि बाजी केंद्र मिला दिअ। हाँ, आ जन्नी पुरना मिला मिला केंद्र में तऽ पुरने में रहब, आ लबका में केंद्र मिलेबै तऽ केंद्र वाला लबका में रहब जी। हाँ, हमरा ओ पार्टी में अहाँ कोन क्षेत्र हमर सीट सही सुनिश्चित होइके चाही। केंद्र में तऽ भाजी हम रहबे करब, केंद्र समिति में हमरा चाही तऽ चाही। अरे ओ गाँव घर के नेता। ए, हाँ, या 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 या। केना अगिला बेर तऽ जैसे अहाँ हमरा पार्टी में रखबे नहि केली, आँय अहू बेर कम से कम हमरो जे एकटा युवो नेता के घुसिया दियौ, जय जय रहल। ए निया रे, हमरा मन न करे युवा नेता के राखे पार्टी में। अब बुढ़वा सब कहे ओते बूढ़ भऽ गेल तब हम युवे छी, तऽ युवा छी तऽ तोरा कोन युवा में राखि देतौ कौन? युवा में नहियो रखबह तऽ कम से कम बच्चो पार्टी में राखऽ पड़तौ, आ बच्चो पार्टी में रखबह तऽ अगिला बेर संगठन में काम करै छलियै। एहि बात जे हम जे छै मंगनी में संगठन में काम करे वाला नहीं छियै। ए तोरा बच्चा में रखे आ बुढ़वा होबे ने तऽ कहै छै तोरा कोनो में राखि दे। एगो बात कहता, कहलियौ जमीन दिया कोनो जोगाड़ तोगाड़ लगलिया कि नहि? की कहिए तोरा, ओ तेहन जमीन तू कीन लेने छा ने मरघटिया वाला, जकरा आनै छै कहे मरघटिया है मरघटिया है, उठा उठा के आनै छै आ भागि जाए, कोई लेबे ने चाहे उ जमीन। एह, मरघटिया रे, एते जमीन में फंसबे ने कर छै, एहि जमीन में फंसि गेली। कहलियौ दामो के दाम बिका तऽ क्रांत के खड़का ना, क्रांत तो जोगाड़ लगा ना। ये तोरा केना बुझाय हम जे बैसल छियै कि वएह जमीन लऽ कऽ तर ऊपर केने फिरै छी? आँय क्या आदमी के देखबै छै खाली मरघटिया, खाली मरघटिया। हाँ, हमरा तऽ वएह कहूँ लास्ट में कहूँ भूते प्रेत के नहीं जमीन दिअ पड़े। एह, तोरो बात रहे ने भूत प्रेत के दो। कहलियो क्रौतो के मूला के फैसा ना ई जमीन खड़का। आ एनी सुन ना, जे तू तोरा मिला देबो 50 मिलबा पड़ते, 50 मिलेबो कहाँ तो बेचा। आ कहलियो हमरा आई मीटिंग है पार्टी के, ओहिमे वहाँ जा पड़ते, ताले जे जना होते ना कर, बुझली कि नहीं? ई जमीन तोरे माथा पर हो, जहिया खड़केबा खड़को, केना खड़केबा खड़को, बुझली कि नहीं? आ ले मीटिंग से अबै छै तब साँझ फिर बतियाइ छी। ओ, आहि रे, आहि रे भाई, एना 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 धरबा के। अच्छा जाए के तो पार्टी के बैठक में जा, बात से नहीं, मगर बात की है कि नौ तो कई बाजी हमरा जैसे केंद्रीय सदस्य में रखवा दिया। और रखवा देबो आई बाजी तो पूरा हम छे बुझबे करै छी, लबका में रखल के त रखल के, पुरनका में पुरनका में रखते, लबका में जन्नी रखते तन्नी। हां ले ओ कन जमीन के देखे से बात। जमीन के जे हेतै से हम फरिएबै, ला हेतै। हेलो। हेलो। ए अच्छा कतऽ गेल रहलियै? रूम में छियै, अखन तक काम शुरू नहि भेल छै। नहि नहि, कंपनी तऽ अखनी बंदे छलै, कहै छै 13 तारीख के खुले वाला छै। आब केना की होइ छै देखै छियै, कोरोना कारण से तऽ बंदे रहलै, 13 तारीख के कहै छै खुले वाला छलै। हाँ हाँ, सब ठीके है ना। हाँ कहलियै ओनी स्कूल खुललै कि नहि? हाँ स्कूल से छलै फोन आयल, काल्हि छै स्कूल। धिया पुता के निमन जोखा स्कूल पठाओ, कंपनी 13 तारीख के खुलबे करतै, तकर बाद जे पैसा उठतै ने तब हम अहाँके भेज देबै, ताबत धिया पुता के निमन जोखा के पठाओ स्कूल। आ कहली कपड़ा कनि खींचै छी, हम बाद में बात करै छी ने खाना पका के। ए होतै तऽ लू ने तऽ खाना और बना कऽ धिया पुता के खिया पिया कऽ तकर बाद अहाँ मिस कॉल करब ने तब हम फोन करब। अच्छा होतै ल। हे भौजी। ए बौआ छी, बहुत दिन के बाद एलियै। बैठू बैठू। लिअ तऽ भौजी, हम बैसै छी। केना छै बौआ? सब एकदम सब ठीक ठाक। भैया तखन विदेशे है? हाँ, विदेशे है। ए, अखन नहीं आब लगभग? नहीं, आज 500 साल। 500 साल। अभी रहते भैया। खाना खैली? हाँ, खान पीन कहिए काल सही छी। नहीं, आइ केना चलि एलियै? बहुत दिन बाद एलियै। हाँ, एलियै एगो विशेष है, ओने भेंट घाट बुझियो, विशेष कथी कहबै, ओने भेंट घाट लै तब हो एलियै। कहू तऽ आओर केना हाल समाचार? भौजी, ई घर बनेबा के बनेबे के लिए आ एलिवेस्टर जे धऽ देलियै य, छते पीट देतियै। आँय, मानू खर्चा के खर्चा लगबे कयल ग, आ छत जे धऽ देतियै तऽ पथलो उथलो गिरे तऽ कतौ कुछ नहि होइत। आँय, आ एक नंबर मजबूत रहै, गर्मियो कम लागे। ये बौआ, अहाँ तऽ ठीके बात कहै छी। एक गोरा कमाए वाला है, 4-5 आदमी खाए वाला है, कतौ से ढोआ बस्ती से छत पीट दी? से बात तऽ ठीके कहै छी भौजी। घर में जे एक आदमी और कमाए वाला रहे तऽ घरो परिवार चले आ ढोओ बचे, आ से तऽ कमाइए एके आदमी तऽ केना कऽ? ये बौआ, अहाँ तऽ ठीके बात कहै छी। हम तऽ धिये पुता मझरायल छी, भरि दिन एक रति फुर्सत नहीं से कोनो काम कर दी। ये भौजी, कमाए ले फुर्सते नहीं चाही, बस एक रति जे दिमाग लगेबे भौजी, भैया से दोबर कमाए, बस एक रति दिमाग। से केना कहिए बौआ? ये हम की कहू भौजी, बकुलिया वाली के तऽ अहाँ देखते छियै। हैं, आइ जे तल्ला पतल्ला तल्ला पतल्ला जे पीटैया से कतऽ से? हैं, ढौआ कोनो फड़े है कि उड़ि कऽ अबै है? हैं, हमरे पाक आइ देखियौ तल्ला पतल्ला पीटै। अहाँके पाक से केना है बौआ? हाँ ये भौजी, हमरे पाक नहीं तऽ की। आँय, लोहा किनबै छियै आ चानी में बेचबै छियै, आ चानी जे किनबै छियै भौजी, ये सोना में बेचबै छियै, आ कहूँ जे सोना किनौली हम भौजी, आँय, तऽ हीरा में बेचबै छियै। लोहा किने तऽ चानी में बेचे है, चानी किने तऽ सोना में बेचे है, कथी ये बौआ, हम नहीं बुझली, कथी कह चाहै छी? ये भौजी, हमरा बुझाइ आब अहाँके खोइले के कहऽ पड़त। हाँ तऽ खोले कहे पड़त कि झपने तोपने रहबै तऽ हम केना बुझब? ये भौजी, हमरा बुझाइ खोइले के कहऽ पड़त। केकरो 1 लाख के जमीन किनौली ने तऽ 5 लाख में बेचवा देबै, आ जकरा जे 5 लाख में किनौली भौजी ओ 15, आ जकर 15 में किनौली ओकरा 25, आ 25 वाला के 35। हैं, तऽ आब अहीं कहियौ भौजी, हैं, लोहा किना के चानी बेचबै, हैं, आ चानी किना के सोना, आ सोना किना के हीरा, भेलै कि नहि भेलै कहू तऽ भौजी अहीं? से बात है बौआ ने, तब तऽ हम कहै छी कि भकुलिया वाली तल्ला पतला तल्ला पतला कैला पीटी, मेन बात तऽ ई है। से बात हमहूँ चाहै छियै भौजी, जे अहूँके लोहा किनवा कऽ आ चानी में बेचवा दी, आ चानी जे किनवाबी तऽ सोना में बेचवा दी। जेहने भकुलिया वाली के तल्ला पतला पीटले ने, हमहूँ चाहै छी भौजी जे अहूँके तल्ला पतला तल्ला पतला पिटा जाय। ये बौआ, हमरो मन करे तल्ला पतला पीट दी, लेकिन ढौआ कहाँ है? बस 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 बस, यह बात कहे भकुलिया वाली, ढौआ नहीं है, ढौआ नहीं है। आँय, आ हम कहै छी वएह बात, ये ढौआ अहाँके गाड़ी पछाड़ी घुमैया, आँय, गाड़ी के पछाड़ी में ढौआ, कहियो ने बुद्धि नहीं है। से केना है बौआ, ढौआ गाड़ी पछाड़ी है? ये भौजी, ई घर वाला घराड़ी तऽ है आ नाक कान में के तऽ हेबे है। हैं, दुनू चीज बैंक में धऽ दियौ आ ढौआ निकालि लिअ, ढौए ढौआ भऽ जायत, आ 2-4 लाख जे घटत तऽ नैहरा से मंगा लेब। से तऽ ठीके कहै छी बौआ, भैया रहते तऽ सब बैंक के काम करेते, हम तऽ धिये पुता में भरि दोष रहल छी तऽ हम कथी करैये? ये भौजी, हम कैला छियै, जे जे कागज पत्र मांगै छियै सब ओरिया कऽ दिअ, हम धाय धाय काज करवा दै छी। ए से बात है, अच्छा ठीक है, जे जे कागज पत्र कहब से हम आके रखने रहै छी आ जे जे कहब सब अहाँके दै छी, अहाँ सब काम करा दियौ। हाँ भौजी, जे जे कागज पत्र कहली ने सब ओरिया के दिअ आ हम काम करवा दै छी। बात की है भौजी, हमरा पाकऽ कते धनिक भेलै आ कते छत फुटलकै, तऽ हमहूँ चाहै छी जे अहूँ हमरा पाकऽ छत फुटुआ धनिक भऽ जाउ। केहन केहन नेता के देखियौ, नहीं वाला नेता जे रहे ओकरे को नेता, ओकर साइकिल नहीं रहे, आके देखियौ जीप चढ़े। हाँ 2-3 आदमी के देखो यही गांव में छचकाल के नहीं छचकाल, तकरा पाकऽ हमरा पाकऽ। तो हमहूँ चाहै छी भौजी जे एक बेर अहूँ हमरा पाकऽ आ धनिक बनि जाउ, बुझलियै ने? हाँ आ ई बात ककरो कहबै नहि भौजी, जखने अहाँ ई बात ककरो कहलियै तऽ हमरा फेर फोन पर फोन आओत, हमरा फेर सब तब करत, बुझलियै ने? आइ बौआ, माते मूर्ख होइ छै, ई बात केकरो कानो कानो खबर नहि होय देबै, अहाँ ने फिक्की रहू। हाँ भौजी, केकरो जानकारी नहि होबऽ के चाही, बुझलियै? अहाँ कागज पत्र ओरियाउ, अखन हम चलै छी, कागज पत्र हमरा देब, हम धमाधम काम करब। ठीक, बुझलियै ने? भिनसर में आउ। हाँ सबेरे हम कागज सब ओरिया के पत्र रखने रहब। हाँ सब अखन चलै छी। ठीक। क्लियर तब बुझलियै, चलू। भकुलिया वाली ओते दिन हमरा भेटल, एको बेजी कहलकै कि तीन तल्ला केना हम पीट लेने छी, केना कमा के पीट लेने छी। बड़ 3 तल्ला के धमकी देते भकुलिया वाली, आब हमहूँ 6 तल्ला पीटबै आ तब धमकी देबै हमहूँ। कोरोना बाजी में जमीन लिया गेलै, जमीन कोई लिया चाहे है। हाँ हेलो। हेलो नेताजी, जमीन बिका गेल, एकटा मुला फसल है, बुझलियै? मगर एकटा बात है, अहाँ एक रत्ती जे जोर लगा देबै, एके रत्ती ओकरा उमंग में उमंग बढ़ि जेतै, तब बुझियौ जमीन अहाँके आराम से बिका गेल। तो तोरा डाउट करबो न करिया कि ए, ये ठक ठठेरी में तो बुझ न पीएचडी करने छौ, पीएचडी मास्टर डिग्री छौ कह देने। आ से तऽ हम कहलियै। आ केने छै ने तब न ते जनकपुर के पूरे नचाबि रहल छी रौ, जमे जमीन के बेचलकै है। हाँ अहाँ में हमरा एकोटा एको रत्ती कोनो डाउट नहीं हबा। ले ले लक या न तू, आ लक लक आ लक जकरा पर तकर लक। भौजी, ये तार वाला जमीन देखे छियै? बिकला। बिकला जमीन? वएह जमीन है। नेताजी कतबो कह दोसर जमीन दिया फन्ना चिन्ना, अहाँ ई जमीन के छोड़ के दोसर जमीन के नाम नहीं लेब। आइ बौआ, अति बढ़िया ई जमीन। हाँ ये भौजी, अहाँ ई जमीन नहीं किनै छियै, ये सोना किनै छियै, सोना। कतबो नेताजी जे दोसर जमीन के नाम लेत, अहाँ के प्राण छूट जाए। एहि जमीन बाहेक दोसर जमीन पर अहाँ जे छै माथा नहीं लगायब, बुझलियै ने? आइ बौआ, माते मूर्ख समझै छियै कि सोना छोड़ के हम लोहा उठा लेबै? हम जब लेबै तऽ इहे लेबै आब। नहीं नहीं, अहाँ तऽ ओते चलाक छी, आँय? ओ ओते अहाँके और मूर्ख नहीं छी। बैंक में अहाँ तेना आइ बजलियै यऽ, हाकिम चट दनी आइ देखलियै पैसा दिला मानि गेलियै, आँय? तऽ हम केना बुझू जे अहाँ मूर्ख छी? अहूँ बड़ चलाक छी की? ए देखियौ यार, नेतो जी चलि एलै। आउ नेताजी आउ। नमस्कार नमस्कार नेताजी। प्रणाम प्रणाम। नमस्कार नमस्कार। हाँ, हाँ, ठीक है। नमस्कार। जमीन देखा देलियै? ठीक है। कहला कनिया, इहे जमीन लेबा कि दोसर जमीन लेबा? नहीं नहीं नहीं, हमरा ये जमीन चाहिए। नहीं तो हम खाली दूसरे जमीन लेते तो ठीक चला। नहीं, जब कहे तब वही जमीन चाहिए आप। आपको है जो जिद करे तो। नहीं नहीं, जोर करे तो हमर बेचारा यहाँ जमीन पर जोर करे तो। कहलिए कनिया, कनको तोरा मन करे दोसर जमीन लेके तो लिया सके छा। ई जमीन नहीं ले आवा तो उ हेतै। देखथिन काका, हमरा इहे जमीन चाही, दै के तो देथिन तो छोड़ देथिन। कनिया तू बड़ चलाक छा, एके बार सोना किन चाहे छो आ हीरा में बेच ली, ठीक है? देखियो नेताजी, अहाँ के केना बुझाइयो मधेश के कनिया जैसे मधेश के जैसे महिला बड़ मूर्ख है, हैं कुछ बुझबे नहीं करे है। हे ए, केना नहीं कहलियो, आब ली चाहे तो कोनो बात नहीं। देखियो नेताजी, हिनका कनी मन में कनी मनी खुदर बुदुर है, तो हम चाहे छे कि जमीन में कथी कथी बने वाला है से दिल खोल के खुला दियो, ताकि मन जे है से कनी उपचंग भ जाए कनी। ए, से कह दिए। देखा कनिया, अब की है तो अपना के राजधानी तो बनता ही है। राजधानी बनते तो नेता रहते कतौते रहते, नेता के भवन बनते, मगर नेता के भवन में टॉयलेट नहीं बनते। टॉयलेट बनते कत कात में, मतलब कात में बनते तो कुतरा घर रूम के कते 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 टॉयलेट रहते। अब नेता सब ओतऽ रहते सुतते आ टॉयलेट कराते एतै जमीन काटबे तो उस नेता सब अलछिया होई तो कते ता रूम चाहिए पजरे में पजरे, तो वो की करते वो जमीन वाला घर में तो तू घर बना देबा, आ घर बनेते तो भाड़ा लेते महंगा, और महंगा लेलके तऽ आब घर अगर महगा रहतै जमीन तऽ रहतै ने। हाँ। तऽ टॉयलेट करतै तऽ ऊपर दिला में भाड़ा एकरा में टॉयलेट ओकरा में करिते कतौ जमीन हीरा भऽ जेतै, बुझलह कनिया? ताहि दुआरे हम कहै छलियै जे जमीन दिया। ए, से बात सब बंद काका। ए, ठीके है। कहली बा सब्जी तऽ भए गेलै, पैसा दिया तऽ कहि देने छी कि ने? देखियौ नेताजी, बात क्लियर है। 35 में जमा बात भेल ग, 33 देने है आ 2 बाकी है, से बात ने भौजी? काका 35 के 35 लेबे केलखिन क, ओहिमे कनिको छूट नहि होतै? ए, आब जमीनो ले चाही रहा में कैसे छूट छाट कर दिला। हाँ ठीक है, आप कहै छत रे 5000 कम मिलिए, बुझलिए? हम अपने एना कर आ मालपोत में कनी सबेरे चलबी, ओहि मालपोत में सब अपने आदमी है, जते धाय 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 2.5 घंटा में काम भ जेतै। जा कि काल्हि सबेरे हम लोग अथी कर हम तोरा को जमीन वाला कन घंटा घंटा में नहीं नहीं हटा ले भौजी, आइ सब काम सोरिया गेल, जेहने हम कहली तेहने आइ जमीन दिया कहि देलियै, हीरा के हीरा भऽ गेल। चलू काल्हि भोरे हम अहाँके भौजी लऽ कऽ निकलब आ तोरा दिन रस्ता करब। बौआ, बौआ, ताला मारल। बैसै छियै। कतऽ चलि गेल है? घरे तऽ ताला मारल है, कखन अयतै नहि अयतै। बाबू आयल बुझाइ है। बाबू कखन आयल हो बाबू? गोर लगै छी। 2-3 घंटा भऽ गेलै हमरा अयला बैस बैसल बैसल। कतऽ गेल छली बौआ? कहने रहू कि काल्हि अबै, आयल हो। ए काल्हि हमरा पैसा के व्यवस्था करऽ में लागि गेलियै, ताहि दुआरे लेट भऽ गेलै तऽ आइ एलियै। ए से बात है। आ कहलियो रजिस्ट्री भऽ गेलै आ कनि मनि पैसा घटलै ने तऽ प्रोसेस लऽ लेलियै। ए तऽ जकरा से पैसा ले लेगा ना तऽ लेने छी से पैसा दऽ दऽ। आ कहलियो किन्नी ले लेगा से? कते जोर से बजै छै बाबू। ओ जमीन लेने छी तऽ आइ से हम देखा दै छियौ, ओ जमीन हीरा है हीरा। आ बाबू कतुक नहि बजिया। के बोल तऽ केना बजबै? जमीन लेने रहतै तब ने बजतियै, आ तू कहै छी हीरा लेने छी, तऽ केना बाजल जैतै? नहि बजबै कतौ। अच्छा चल देखिए लै छी कतौ से लेने जमीन। अच्छा ठीक है, ले एहि झोरा में सनेसो हँ आ धो ओही में ले ले, चल जमीन देखा। ठीक सामान भऽ गेल, हम छी। हाँ चल दुकान न अबै छी हम। आब चलि लिया। हे बाबू देखै छौ ओ जमीन? हाँ। वो अपन है, उहे ले लिया। ई तार के ओहि पार हाँ वाला हाँ जमीन? उहे, हाँ। आगे ई तार के ओहि पार वाला जमीन सब दिया कहै छियै? ई चारू साइड तऽ मरघटिया मरघटिया बुझाइ गेल। एने तऽ चुड़ैल रहबे नहि करतै, एतो सब केना रहि सकै छियै?